दुनिया के लोग कमाए धमाए ला हाय हाय केने रहै छै आ ई सरदुआ घूम फिर के अबै छै तसराही कऽ के आ की करै छै खाय ला का चलि गेल खाय ला का चलि देखियौ खाना बनि गेलै ये शैतान के नाम लेलियै शैतान हाजिर भऽ गेल हाँ हम शैतान छियै शैतान मनुख वाला बाप कोनो रे चालो बाप। तऽ नहि यऽ मनुख वाला चालि नहि खाना भेल कि नहि भेल आ ये दुनिया के लोग कमाई खोटा छै अहाँके से अंतो नहि लगैया बाप रे आँय? बा कमाए हेतै ओकर ठीका हम रखने छियै दुनिया के लोग कमाए हेतै तऽ एगो बात कान खोल के सुन लिअ हम पढ़ल लिखल छी हम अठमा पास छी हम दू चार जगह कहलियै हमरा अठमा नौकरी पास छी लगा तऽ दी। बहुत बड़का तीर मारि देली हाँ। हमहूँ मैट्रिक फेल छी तऽ मैट्रिक फेल छी कहै छै मर्द मूर्खो रहै छै तऽ बरद जकाँ कमाइ छै लेकिन अहाँ तऽ किछो नहि करै छी कुछो नहि करै आँय? छियै भरि दिन बैसल रहै छियै ने खाना लऽ बैसल चुपचाप रहै भूख खाना लागल नहि खेलियै। दोस्त सब हम इंतजार आब करैत घरमे हेतै। घरमे किछो छिते नहि छै हम कथी बनैयै आब हम सोचलियै कि ड्यूटी करबै कतहु काज पकड़ लै छियै तब ने कोनो उपाय होतै पाइ अच्छा कौड़ी होतै तऽ मर्दाबा घर रहतै चलतै। घर में आ मौगी जेतै तऽ बाहर मर्दाबा नहि कमौतै आँय? तऽ मौगीके कमाय पड़तै किया नहि कमौतै कोनो कुकरम करे हम जबै काम उम करे नहि जा केहू चोरी छिनरपन करबै तऽ हमरा लाज छी आ कमाइ में कोनो लाभ नहि छै हम पढ़ल लिखल छी हम कमाएब आइ के तू आदमी छी कि कथी छी मूर्ख मौगी सबके देखै छी जकर मनसा एहने तोरे जकाँ निकम्मा भऽ जाइ छी सारा दुआर चल जाइ छै दिल्ली बम्बई आ की करै छी जे उमर कोनो काम करै छी कंपनी में आँय? हम तऽ पढ़ल लिखल छी हम तऽ कहलियै तीन पढ़ल चार छी बड़का आदमी के। डिग्री रखने छै तगमा रखने छै आ फोन करै छी अपना जीजाजी के देख, कि नहि जादे- होइया तऽ अहाँ अपने ओतऽ हमरा लगवा दिअ। जादे तू अथी नहीं कर हमरा परेशान नहीं डाल कमाई खटाई के लिए परेशान हम नहीं डालै कमेबे छी तऽ नहीं खमेबे हमरा कमाई में नहीं मन लगैया नहीं निक लगैया खायमे मोन लगै छौ खाय में केला नहीं निक लगतै हाँ कहतू ना बाबू खायमे मोन लगै छौ हाँ किया खाय में किया नहीं चार लगतै? थारी अरे तऽ खायके लेल जे छै अन्न अबै छै से कतऽसँ अबै छै पाइ रहतै तखन अन्न खरीद कऽ अनै छियै अनाज अनै छियै दालि चाउर सब्जी तेल मसाला तखन ने बनै छै तऽ खाइ छी आ जँ नौकरी नहि करबिही अखन 5000 रुपैआ जे छै से राम प्रसादसँ हम जे छै से कहलियै हँ दै लए जे ब्याजपर हमरा दऽ 5000 रुपैआ घरमे दिक्कत भऽ तब गेल ने मरथिन तऽ सारा पर लेतनि जीता जिंदगी में तऽ सधा नहीं सकै छथिन कर्जा अरे ओ कतऽ तक कहलकै जे धियापुता सियान होइ छै तब माय बापके होइ छै चल आब धियापुता कमायवला भऽ गेल तऽ बुढ़ारीके एकटा आशा अछि बियाह नहि होइ छलौ हँ एहि दुआरे कहलियै बियाह कऽ देबौ निकम्मा के तऽ बियाहो भऽ गेलै सेहो जिम्मेदारी कमाय मेरे वाला मुँह के तऽ समाज के बियाहे बोल नहि जे होइ कहि छै देलियौ हँ। कमाय वाला के तऽ बियाहे नहि ए होइ छै ओकरा लड़किए कथी नहि कहै भेटै छियौ बाबू हम कमेबै हम नौकरी करबै हाँ जो ना बात रहे साफ छड़ा मर्दाबा संगे देखै ई करत छथिन? रहिया आँय? हम सबटा बुझै छौ तो 4 लाख छौ। एते मौगी कमाइ घर छै में तोरा हमरा से नहीं मन भर तो बाहर में जे छोड़ा मर्दाबा से ही ही हाँ करे। छोरे मर्दाबा रखे के हाँ। रहितियै तऽ अहाँके छोड़ के हम ककरो संगे छोड़ के उभरि गेल रहितियै हमरा तऽ लोभे रखने छौ नौकरी कर लालचे रखने छौ देखियौ तऽ हे तोरा कथी के लालच रखने छौ हैं मौगी की करतै अंत में आँय? अपन घर वाला सबटा चबासी तू देने छै एकरा। नहि अपन घर वाला निकम्मा भऽ जेतै कोरि भऽ जेतै तऽ मौगी की करतै हम किया करबै? मौगी तोरा साधु अखन जे बाप मरि जतौ तऽ कफन ला दोसर से पाइ लेबऽ तऽ मरि पड़तौ जेतै तहिया देखल जेतै तहिया लेकिन देखल अभी तऽ जेतै। जिंदा है ना देखै बुढ़बा। छथिन? लाश पड़ल रे लाश हमर पड़ल रहतौ आ रुपैआ रहबै ने तऽ कफन अनबी कतऽ से के देतौ नहीं आनबे आँय? मांग लेबे भीख में जब तक तोरा ठेहुना में दान हाँ, दम रहतौ, तब तब तक हमर तू लाश कमा के सड़ि तोरा जायत। ठेहुना में दम रहतौ तऽ इंडा के चबूतरा पर तू तसबाही करिहे हाँ, सरल करब नहीं तऽ की बुझले करब नहीं तऽ की कोढ़िया बाढ़ी पेट में कहाँ कछ भी भऽ जाइ छौ खाय के तऽ नहि बिसरै छै कनिया। ताश खेलऽ के तऽ नहि बिसरै छै देखहक, ए, छिछियाइ सुना। के ओकरा कतबो कहबक ने जे निर्लज्ज भऽ जाइ छै जे थुकारल खाइ छै ओकरा आगूमे दऽ दहक खाइ लए हँ आ ओहिपर थूको फेंक देबहक ने तऽ ओहो निगलि जेतै ठीके कहै छथिन आब इहे रहि गेलै हमरा तू तऽ पढ़ल लिखल छह ने हाँ हम आठमा पास छी हमरा पास सर्टिफिकेट छी हम काम काम धाम ला हम एम्हर ओम्हर बात करै छी हम ड्यूटी करबै बाबू हिनका से कुछो नहि छुपबै छी। बुढ़वा के काहे हिनका बुढ़वा कह लऽ देबै। जेतो हाथ पकड़ि के धरा देतो की भऽ आ, गेलै आ, बाप दाखिल ससुर छै तऽ चलि आ, जेतै पहुँचाबै तऽ की भऽ सुना जायत ना, आ सुनलियै जे सिलाइ तिलाइ वाला जे हाँ होइ छै सब किछु हमरा आ तऽ कहलकै जे बाजारमे तऽ कएटा सिलाइ वाला के अथी सब छै ओहिमे जे है से आदमी हाँ सब हमरा खरीद रहल कपड़ा उठा उठा के आन दिया तऽ हम सी सी के देबै लेकिन ड्यूटियो करबै करबहक हाँ, ना करबै। की करबहक चोरी छिनेपनी नहीं करबै नहि बाबू नहि बाकी देखो सब काज हम करबै हम बेटा आ पुतोहमे एको रत्ती फरक नहि बुझलियै बुझलह ने हमरा लेल तू बेटिए छह तू यदि कमा कऽ हमरा सहारा बनबह तऽ तू ही हमर बेटा छह हाँ तऽ ठीके है तू ही दुनू कमाबा तू ही दुनू खा तू पेट में हाँ। कछबी कर। आ हम अपन चार भरि बेर दिन खाइए, घूमबै। बौआइए। हाँ घूमबै आर कथी करबै जब तोरा इहे इच्छा नहि छौ कमो आ खाइ लए कतऽ अबही कमो खाइ लए घर में कतऽ खेबै अबही? कतऽ घर में आबै छथिन घर में एबै खाइ लए घर में आबै छथिन दुनू के बुझै छ सिखा बुद्धि के सिखा बुद्धि आ केने दुनू छै। देखे ने चाहै छ हमरा आँय? तोरा केना नहि देखबौ? कमाइ छै तऽ एहिके रे, मतलब की हो कमासुत पूत जे छै ने हर माय बाप के लेल प्रिय होइ छै साढ़े एकटा मोबाइल नहि खरीद कऽ देल मोबाइल दैतियौ तऽ भरि दिन तऽ घरेमे बैसल रहतै घर में किया जल्दी खाना ला हमर दोस्त सब इंतजार कर देतै खाना जाउ ने पैर हाथ धो ली बाबू हिनका ला तरकारी निकाल दै छियै हाँ। आ भर ठेहुन पानी आ नूनहा उझिल दै छियै ओहिमे हट देखी देखी या देखा बाबू। करतो या दशा हेतो सबटा तू मौगी के तू रे चबासी तोरा देने छह काज नहि भेटै छौ तऽ कोन रे हम ही हम किया किया ने हमरा काज भेटतै हम काज करबे नहि करबै हमरा काज करे में नहि नीक लगे दोसर के अथी करे में हम बैस के खाय वाला आदमी छियै तब ने देह बनेबै देह बनेबै ओनाहिते देह बनेबै बैस के खेबै तऽ देह बनेबै तोरा नहि तऽ नहि रहबै सुखल टेटायल ओनाहिते बॉडी बिल्डर चारि कोदारि जे छै से पारल तऽ होइते नहि छौ कुत्ता जकाँ हकमऽ लगै से छै किया कोदारी पारब इहे हमर दिन खराब भेल जे कोदारी जा पारे ला दिन खराब हमर भऽ गेल हन दिन अखन नहि खराब भेल हो बाउ जेना जेना समय बीतौ ने तेना तेना दिन खराब हाँ, हेतौ तऽ जहिया हेतै खराब सारा हेतै एखन देखल जे अलग जेतै। कऽ दियौ ने, अलग जा, कऽ दियौ तू ने। खा के, घर में घुसि के खा के दुनू ससुर पुतोह हम तऽ खेबे कुछो नहि छियै घर के सदस्य खेबे नहि छियै। करबै। हाँ तऽ देख रहल छै हाँ। लीला जहिया सर से पानी ऊपर भेलै तऽ दुनू के एक दिस से डेंगा देबऽ जे देख लिअ तू डेंगा दैया प्यार प्यार का ई कर्जा वाला सब न ले कह दे दे ओए कालू सुन की भेलो तोरे हियाँ जाइ छलियै की भोरे भोरे कथी ले की भोरे भोरे अंठिया के नहि पूछा हमरा पाइ चाही हम पाइ दे देले छियौ सूद आहि रे गधा हमरा की पता की पाइ ले मांगे जाइ छी एते भोरे भोरे कोई ककरो तऽ जाइ है कर्जा ले तऽ आ एखनी तऽ ओ सूद फूट गेलै सूद फूटे से पहिले जेतो तीन बजे से दूरा पा गोड़ देतियै ए, तीन हाँ एगो बजे बात से कह अबै छै। हाँ। तो अपना शरम नाम के चीज नहि हो कथी के सरम हैं जे पाइ ले लै छै पाइ दऽ दै छै टाइम पर सूद लगा कऽ तऽ ककरा टेंशन नहीं रहे तोरा से ज्यादा टेंशन हमरा अपने है तू झूठ बुझलही? के मुंह के बड़ा टेंशन तू नहीं फिकर था जो पचा लेब रे, नी से ना फिकर कह नी फिकर रहते तखन हम बेईमान जेबे नहीं करतिए आदमी काम कहाँ करे है? बुझलियै घर में खा पी के सुतल रहतिए हाँ एक कमर के बेईमान कमाई छा लेकिन खाइ छा कर्जा वाला के कहाँ दै छा ओते हम कमा कहाँ रहल छियै कि तोरा आर के सधैयो हमर घर तऽ चलिए नहीं रहल हन ठीक से तऽ उ हमे थोड़ी जनबो राम कथा कमा छा पर सूद पर पाइ छियो देले पाइ लेबो सूद लगा कऽ देखी पैंचा ऐंचा रहे तो दऽ देने रहतियो हाँ। सूद पर पाइ हो न रे हाँ। सूद लेबही कि नहीं हाँ तऽ सूद पर देले चाहे के मतलब की आँय? की जहिया मन तहिया ए, छ- देखी हमरा जहिया पैसा होतो सूद में अपने जाके हम तोरा घर देबो तोरा आबे के नौबतो नहीं देबो बुझली कि नहीं हाँ एन तऽ घर दे तू 6 महीना से घर पर पहुँचबा छौ आ तोरा बीबी बाहर करे गोला बिला पाइ नहि भेल हो हैं देखी महाराज कहाँ के हमर जे बच्चा है ना ओकरा एडमिशनो स्कूल में करेबे से पैसा नहीं जुट रहल है हाँ हमरा। करा ना अपन बेटा बेटी के भविष्य बने महाजन के भविष्य काट गया तऽ मतलब कर्जा के चलते हम अपन बेटा के भविष्य खराब कर दू कोई पाइ नहि दै छौ जवान के हमरा पाइ नहीं देत जकर जकर पैसा लेने छै लौटा देलियै ये भी एबरी मजबूरी भऽ गेलै हन तब ने हाँ, गेलियै एबरी हन मजबूरियो भऽ गेल तोरा हमरा बेर मजबूरी हो जाइ छै आरो सबके पाइ देबै सब जे गर्दन में गमछा लगबै ने तऽ तुरंत पाइ निकल जाय तऽ हमहूँ आब गर्दन में गमछा लगा कऽ घर पर सोच गर्दन में गमछा लग जा 10,000 ला गर्दन में गमछा लगेबै आँय? 10 रुपया 1 रुपया ला आदमी के प्राण जाऊ तऽ 10,000 रुपया हम तऽ कहाँ कहै कि नहि प्राण जाए है बुझलियै तोर पैसा ले लियो तऽ पैसा लेबै आ ज्यादा बज नहि आ रास्ता पेरा हमरा नहि टोकल करिया बुझलियै कि नहि तऽ पाइ ज्यादा लाज लगो तऽ पाइ दे दा तऽ पाइ देबे करबो तऽ पाइ दो देबे ना करबो ज्यादा ला हम तऽ टोकबो ज्यादा में पाइ नहि देबो तहाँ ज्यादा जहाँ मिलबो तहाँ टोकबो रुक अते तू टेंशन देलियै ना हाँ। हम तोरा काल्हि के काल्हि पैसा दै छियौ आ काल्हि आइ के काल्हि नहि देबो ने हाँ। तऽ मूड़ी पकड़बो आ सिम्मा के पेड़ में कांटा में रखबो आ दऽ देलियौ ना तऽ ओहे तोरा मूड़ी पकड़बो आ तोरा तब लगल हमरा कोन साथी में हमरा ले ले छै हमको ले ले छियै उकटा पैची करै छी तऽ कथी पैसा देलक बाद तऽ हम ने गाड़ी देबो हाँ तऽ अभी जवान पैसा लेने छौ तब हाँ, ने हमरा गाड़ी दै छी जवान ले लो तऽ जवान फेर ले ओहि के चाही हाँ आइ आइए हम अपना अथी मालिक से पैसा लै जल्दी मार छियौ दो बात ओकरा दै छियौ हाँ से जान ले जान लिह जान लिह करै छै हमरा काज करतै तऽ ओहिमे कोनो लाज छै काका हाँ, कथी कनिया। बना जाइ छथिन गोर लगै छियन खुश रह की भेलन नहि नहि आब घरके नहि बुझलही एक साथ हँ समस्या रहै छै बेटा लऽ कऽ परेशान छी हँ बेटा कतहु काज नहि करैए काज करै लए कहै छियै कहै छै हम काज नहि करब हम बैसिए कऽ खायब तऽ ईसब तऽ नीक नहि ने छै कते दिन बैसि कऽ खेतै कहता जकरा बियाह कऽ अनलियै यऽ घरमे पुतोहु बना कऽ तऽ बेचारी कते दिन कष्ट सहतै आँय एहिठाम तऽ कतेकके पुतोहु पढ़लो लिखल नहि छै हमर पुतोहु तऽ किछु पढ़लहो अछि आँय देखथुन ओहि- काका एगो चीज बेटा पढ़ल लिखल छनि कोनो मूर्ख चपाट तऽ नहि छनि नहि, से नहि, कहथुन नहि, जे, आँय? नहि। आ तखन जे एना करै छथिन तऽ दुःख तकलीफ जे पुतोहुके हेतै तऽ ओ तऽ काम करबे करतै कते दिन कष्ट सहतै से पहिले कहौथ आँय जमाना छलै जे लोक नूनो रोटी खाइ छलै मारै पीटै छलै आ तखनो लोक घरमे रहै छलै लेकिन आब ओ जमाना नहि छै जे ई मारथिन पिटथिन आ नून रोटी खिया कऽ घरमे रखथिन नहि, नहि, हम- बुझलखिन? हम तऽ जकरा कष्ट हेतै हाँ। ओ तऽ घरसँ बाहर नहि तऽ पुतोहुके कोनो गलती नहि छनि गलती तऽ छनि बेटाके नहि से नहि कहत पहिले। देखऽ देखऽ कनिया हँ पुतोहु हमर कहै छै हम नौकरी करब हँ हँ तऽ बेटा यदि नहि कमेतै तऽ की करतै हमरो तऽ एकटा सहारा चाही ने हँ। तऽ हमर पुतोहु नौकरी करऽ चाहै छै हँ तऽ हमरा तऽ पहिनेसँ पक्षमे नहि छलियै तऽ कहलियै कि यदि बेटा नहि कमाइ छै तऽ पुतोहु कमाए लगतै ने तऽ बेटा देखतै तऽ ओकरा लाज हेतै हँ लेकिन हमर पुतोहु जे छै बाहर नहि जेतै कतहु काज करै लए तऽ कतऽ करतन काम घरेमे अरे सिलाइ मशीन जे छै ने अच्छा हँ बहुत नीक काका ई दिमाग जे ई हँ सिलाइ मशीन कीन देबै देलखिन हँ से बहुत नीक देलखिन आ दू चारि टा टेलर तेलर वाला सब बात कऽ लेबै हँ कपड़ा आनि आनि कऽ घरमे कपड़ा आनि कऽ देबै आ ओ सीतै आ जा कऽ हमही दऽ एबै वएह ने ओहिसँ तऽ रुपैआ एतै ने सुनौथ ने टेलर के बात जे कहै छथिन आ गाँव घरमे देखै छथिन कते लेडीज सब बाहर दै छै ब्लाउज सियै लए हमहूँ सब दै छियै ब्लाउज सियै लए साया सियै लए बाहर दै छियै हँ, हँ। साड़ी के फॉल्स लगै छै पिको करै छै से पहिले कहौते आ आ घरे मे सिखेबो जे करतै ने सिलाइ जे सिखेतै तऽ दू पैसा हँ हेतै अहूमे हेतै लेकिन पैसा कनिया तऽ एकर- सिलाइ अबै छै कनिया के करऽ ए मास्टर केने छै सिलाइसँ अच्छा, मने सिखने छै। हँ सिलाइसँ मास्टर केने छै ओ सर्टिफिकेट भेटल छै ओकरा भेटल छै सर्टिफिकेट तहन तऽ बढ़िआँ बात छै से कहत पहिले हम तऽ कहै छियै जे शहरमे चलि जेतै ने हँ। तऽ ओहि साटी पीटी पर जे छै से एकरा बड़का नौकरी भेट तऽ जेतै देखथुन काका एहनो होइ छै सर्टिफिकेट लोक सीखै छै आ नहि सीखै छै अगर एक महीना जेथिन ने हँ। तऽ सर्टिफिकेट दऽ देतन लऽ कऽ नहि, नहि, बुझलखिन छै आ ओकरा। लेकिन पूरा नहि सीखल रहै छै तऽ कपड़ा नहि जे नहि खराब हेतै नहि तऽ लोक गारि पढ़तन नहि कनिया बुझलखिन एकदम सीखल छै मास्टर छै ओहिमे हँ कनिया हमरा कहलक ने लेकिन कनिया एकैटा डर होइए की कि कनिया जे कमाए लगतै हँ तऽ ओकरा देख कऽ कहीं हमर बेटा आओर कोढ़ि नहि भऽ जाय कि आब तऽ हमरा खाय लए जे चिकन चिकन भेटते अछि बड़ा टेंशनमे रहै छी सुनत पहिले खाय लए जे कोरि भऽ जेतै ई तऽ हिनका घरके मैटर छनि लेकिन कमेतै तखने लाज लगतै बुझलखिन जे की कहै छै हमर घरवाली कमाइया हम बैसल कमाइ देखऽ- खाइ छी देखऽ, बुझलखिन जे जानथिन- मौगी वाला काम करै छी हँ। मर्द नहि छी हम मौगी छी जानथिन बुझलखिन? दिनकर दीनानाथ हम की करबै अखन कने बाजार दिस चलो ठीक छै टेलर जाउ तऽ हमहूँ टेलर जाइ वाला छी सबसँ हमरो कनी काम गप छै करै बुझलखिन हमरा आगे के जलमे छोड़ा एते गाड़ी बात जायत हौ मंगल भैया हौ सुन हाँ हौ एना जे बैठ के रहबह केना काम चलता है कथी बैठ के रहै छै कथी करैए तऽ कथी करे उ ने हँ कथी नाम है बगला हम्म ओकर हम पैसा लेने रही से उ नाइन गो छौड़ा हमरा गाड़ी बात देलक हन पैसा ले आ तोरा जे पैसा 5000 देलियह से कते 8-9 महीना भऽ गेलै भेलै कि नहि हो अरे भेलै तऽ दऽ देबो ना तऽ कहिया एतेक देबह लेलियै हमरा तऽ- देखा ओ छोड़ा के हम करारी दऽ के एलियन कि काल्हि देबै हमरा पैसा हमरा चाहिए अरे तू तऽ जानै छी कि काम धंधा हम नहि करै छियै घर पर बैसल रहै छियै तऽ हमही कोन तऽ हम काम कोनो धंधा करै पचा छियै थोड़ी लेबो जिंदा रहबो तऽ नहि काल्हि ए, देबे करबो देखा। एते के लेलियै देबे नहि केलियै तोर हम पचा लेबो बड़ पचौआ तोरा ओकरा हम देने जकाँ तऽ हम छियौ। गाड़ी बात नहि देबह हमरा प्रेम से पैसा दऽ दऽ ओकरा हम पैसा मुँह पर मारबै बुझलक देखी तऽ जहिया पैसा होतो हम अपने दऽ देबो तू हमरा टोकल नहि कर अगर टोकबीही तऽ फेर ज्यादे टाइम लागि जेतौ कथी जे ज्यादा हमरा टाइम पैसा लगतै होतौ कथी ज्यादा हम टाइम दऽ लगतै देबो तोरा आँय अपने केना प्रेम से कहलक कि कलुआ पैसा दे कनी दिक्कत है एना है ओना है एना बैठ के रहबह तऽ कहिया हमर देबह पैसा अरे बैठ के रहबै हमर बाप कमेतै ने तऽ बाप से पैसा लऽ के हम देबो तू काहे बाप के चिंता भरोसे करै लेला छल पैसा तू कहला छल हम अपने छी? नहि हेतै देबो तऽ अपना बहू के गहना जेवर बेच देबै गहना गहना जेवर बेच के तोरा पाइ देबो तो सुना काम धंधा किया नहीं करे छ से गहना काम धंधा किया करबै तोरा कैसे काम धंधा करबै तोर 5000 रुपया रखने छौ तऽ के हमरा पर हुकुम तू चलेबे हुकुम की हमर पैसा दऽ दऽ पैसा दऽ दऽ हुकुम लेने चला। छ तऽ हम कमाएब चाहे नहि कमाएब तोरा पैसा लेने छौ पैसा से मतलब पैसा हम तोरा दऽ देबो पैसा दऽ आर देबो। कुछो देखा आर कुछो करारी कहै कोनो के दऽ आइ के- ओहि छोड़ा के काल्हि के टाइम देलियै हन तू शाम के टाइम देख दऽ चाहे साल सुबह के भर के टाइम दऽ समय लै छौ साल भर के अंदर में तोरा साल पाइ दऽ भरि नहि चले वाला बुझला कि नहि हम तऽ फँसि गेलियै के मतलब तऽ फँसि गेलै कथी आँय? फँसि गेलियै जहिया हमरा पास पैसा होतो तो हमरा टोकिहा अगर टोकबही तऽ और टाइम लागि जेतौ लोक कहै छलै कि मंगला निकम्मा है कमाई खटाई नहि देतो कतऽ से तैयो हम देलियै तोरा हाँ तऽ देलही तऽ हमहूँ तोरा देबो ना देबो ने कहिया कहिया देबह हाँ, तो एक मतलब साल हम ककरो से गाड़ी बात सुनू ला छह जूता महीना खाओ साल भरि में देबो तू कला ने कमाई छी हम नहि कमाई छी तऽ तू कला ने कमा के दै छी? कमेबे करै छी हम कर्जा जे खेरे घुरै छी दोसर ओते के हम नहि कहाँ घुरै छी। कमा रहल छी कि कर्जा सधाबू बुझला कि नहि जए कुछ कमाई छी घर चले है हाँ तऽ घर चल जेकर कर्जा रखने छी कर्जा सधा हमरा से जे पैसा मांगते तकरा हम छोड़ि देबो ओनाहिते देखा घर जकाँ नियम हमरा लग नहि चलाबह घर में अपन निकम्मा पानी करै छ तऽ करै छ लेकिन हमरा जेना हुए हमरा पैसा चाही एक साल के समय ले एक साल में तोरा पाई दऽ देबो है, एक साल कथी के एहन मर्दाबा बैस कऽ खेतै आ औरत नौकरी कऽ कऽ देतै खाय लए एहनो जुलुम भेलै हन अंगनेमे छै की करै छी बैसत ने हँ एहि पर बैसत लाउ ने भुइयेमे बैठबै तऽ कथी भऽ जेतै ओ बैठला आरो नीक लगै है बुझलियै अपन घर छै केना केना याद पड़ि गेलै ने केना के याद पड़तै से कहू पहिले सुनली हन जे मंगला बुआ कहैया जे हम नौकरिए ने करब आ अहीँके कहै छथि नौकरी करै लए हम बुझलियै? कहै छियै ओ तऽ नाक पर माछी नहि बैसऽ दै छै देखियौ। उ कहै छै कि नहि कमेबौ आ नहि तोरा कमाइ देबौ अच्छा तऽ घर के कतऽसँ ई एतै स्थिति पाइ? भऽ गेल छै 5 लीटर सिलेंडर छलैया सब दिन से तऽ ओहि पर खाना बनबै छी खतम भऽ गेल छै तऽ एहि पर खिचड़ी केलियै देखियौ आँय? तऽ कमेतै जे नहि तऽ कतऽसँ औतै घरमे फड़ै छै घरमे आ काका बूढ़ भेलखिन बूढ़े बूढ़े कमाइते रहथिन से कहू पहिले लोक सोचै छै बाल बच्चा नमहर भेल तऽ जिया के सहारा भेल हँ। लेकिन हमरा घरमे तऽ कहियो शान्ति नहि भऽ सकै छै हम सोच लेलियै दीदी की कहलियै अपना बहिनोइयो के कतहु हमरा जीजा हो लगा दे नौकरी हँ आ की केलियै गाँवमे दू चारि आदमीके कहलियै चोरी छिना अपन करबै तऽ ने लाज ना ओहिमे तऽ लज्जा कमाइमे नहि कोन छै लाज छै हँ आ अपन घरके काम स्थिति करैमे नहि डमाडोल छै भऽ गेल लज्जा छै। हमरा लेकिन तऽ डर होइए दीदी सुनू ने लेकिन पढ़ल लिखल छथिन मूर्ख चपाट नहि छथिन कतौ ऑफिसोमे जेथिन तऽ हुनका काज मिलतै कमाय वाला से पहिले कतौ कमा कमाय, सकै छै। कलम चलेथिन आ खेथिन आ एकर बाद देखियौ जे ई स्थिति करै छथिन तऽ कनिया गाँव घरमे आइ ओ केलखिन आ परसू भने हमरो कहथिन जे हमहूँ नहि कमेबो बैठे कऽ खेबो कहू तऽ ई तऽ कनिया संस्कारेके हीन भेलै कि ने वएह ने आँय? कहथुन। से कहू पहिले नहि आ की कहै छै हमरा डर होइए कि बुढ़बा बूढ़ भऽ गेल छै कहीं चटकेमे कहीं चलि बसतै तऽ की करबै हम कतऽसँ किरियो करम लए पाइ चाही कि नहि चाही तऽ चाही नहि पहिने तऽ हमरा घर चलाबऽके लेल हमरा अर्थ उपार्जन करऽ पड़तै ने ई भर ढीठ खाइ छै भर गाँव बौआ छै एहिके अलावे ओकरा कोइ काज नहि छै ओतबे नहि चोरा चोरा के दोसर तेसर से पाइ उठा लेने छै देखियौ उ तगादा करऽ हमरा आबै छै जेकर मुँह नहि कहियो देखने छी जेकर घर के मुँह नहि देखने छी से हमरा से पाइ मांगऽ घर के कोरो खींचे ले आयत जकर पैसा लेबै से जकर लेबै से एनाहिते छोड़ देत से कहू पहिले हुनका की दिमाग में सेट छै किया नहि तऽ गेलियै हम जे नौकरी ला सोचलियै हम कोनो गलती सोचलियै दीदी नहि अहाँ नहि देखियौ दुख तकलीफ कते दिन लोक बर्दाश्त करतै एक दिन लोक आ एतऽ की से कहै भागि के हम छै, नैहरो चलि नहि जेबै खेतै, तऽ लोग आँय? हमरा की कहतै आँय जे सासुर नहि बसलियै भागवा के चलि अबै नहि नैहरा कैला कए जायब दिन ला जायब हम ताहि दुआरे नैहरा नहि जाइ छी नैहरा जेबै आरो मोन बढ़ि जेतै बुझलियै जे हम एना एना करै छी आ नैहरा भागि जाइए घरमे खर्चो नहि होइए कते कते मर्दबाके सेहो लीला रहै छै बुझलियै 5000 के नौकरी भेटतै ने हँ। तऽ धऽ लेबै तऽ सुनू ने काका की कहलथि हँ जे बुढ़वा घरे नहि मना करै छै हँ तऽ हमरा हमरा नहि मना सुनू करै ने, छै हमरा भेट कहै छै भेल थक हार के छलखिन। कि नहि कमाइ छौ ने हँ। तू काम कर तऽ हमरा भेंट भेल छलखिन अभिये ससुर मामा? हँ घंटी काका की कहै छलखिन? तऽ कहलथि हँ कि जे एना एना बात कहलखिन हँ तऽ कहलथि जे सिलाइ मशीन आनि दै छियै घरमे से हमरा कनिया के चलायल होइ छै टेलर से कपड़ा उपरा हँ। सिलाई अबै छै ने हमरा टेलर से कपड़ा उठा उठा के आनि देबो आ सी हम तऽ कहलियै बाबूजी गाँवे उठियो कर मे देबो सुन ने गाँवे मे जे लोग जाइ है बाजार मे सियै लए से कैला जेतै घरे मे रहतै तऽ नीक हेतै ने जे अखन दऽ देब तऽ साँझो मे सी कऽ हमरा दऽ देब दुनू से पहिले काज कहू। वएह ने तऽ ताहि दुआरे की कहै छै नीक हैत आ बड़ नीक काम जाइ छी। कहलथि हँ बुझलियै हँ जाइ छी अयबो काम करै छी छै। तऽ एतने देर ला अबै छी, देखियौ बैसू ने। तऽ अहाँ जाइ छी से पहिले कहू तऽ हमही हमरा तऽ सुनली हन तऽ टेंशन एली मे हन रहै छी एको रति अहाँके इहो यऽ जे कनि टोला पड़ोसा लोकके जाइ छियै टेंशन में रहै छी खोज दीदी, खबर टेंशन कऽ में लै लए। ककरो घरे जाके से की पहिले करियै कहू। झमा के बैसबै ओतऽ नहि नहि केहन बात आरो मन खुश हैत न मनक विकार निकलि जायत टेंशन मे कैला रहब से कहू जाइ छियै बौआ आइ स्कूल फेर। जेतै लाज हेतै तऽ अपने बुझलियै? देखा देखी नौकरी करतै हौ हौ सुन भने रस्ते में टकरेला बुझला कि नहि बड़ा होत की? बड़ा गर्मी में छै की बात छौ गर्मी में केना नहि रहब तोहर बेटा मंगला हमर पैसा लेने छल 5000 आ आइ नहि 7-8 महीना भऽ गेलै कहलकै दऽ देबो दऽ देबो निकम्मा जकाँ बैठल ह बैठल ह से तऽ बैठल ह आ तोहर कनिया जे जाइ है नौकरी खोजै लए हमर कनियाके मिलल रहै रस्तामे हाँ। कहै छलै जाइ छलै कनिया नौकरी खोजे जे अखन नहि भेटल हन बता बता आ ओ जे गेल हन नौकरी खोजे अगर नौकरी गलतीसँ मिल गेल रहितै आ ओहिपर हमर कनिया जे कहतै ओहो करे हमहूँ करब तब की होतै घरमे दिक्कत नहि होतै हमरा घरके कनिया मनिया आइ तक कतहु निकले नहि बुझलक कि नहि तोरा कनिया मनिया जकाँ नहि कि एकदम ढहनायल घुरे अच्छा बुझलक कि नहि मतलब हमरा लगे नहि, कि नहि, तऽ एकटा बात कह ने आ तू जे 50,000 के नौकरी करै छी हँ। तऽ ओहिसँ पेट नहि भरी छौ तू ही गिन के दै छह 50,000 हैं? मुश्किल से 3-4 हजार के महीना हम कमाइ छी 50,000 दै लए एला। 4,000 रुपैआ के कहीं ने नौकरियो नहि करै छी झूठ कथी लए बजै छह रौ? के कहन हम हैं? करै छी नौकरी करै छी जहाँ काम मिले है कऽ लै छी बुझला कि जहाँ नहि तोरा काम बेटा मिले- जकाँ तऽ हे, कमाने हे, छी सुन तोरा सन सन बेटा जे घर में भऽ जेतै आ मंगला सन सन बेटा पैदा लऽ लेतै ने ओहि बाप के दिन दुनिया अन्हार रहबे टा करतै हाँ मंगला जेहन हाँ। बेटा रहतै ने ओकरा हमरा हाँ। एहन नहि बुझला कि ए, नहि कहलकै ज्यादा खराब जे- लगत तऽ मंगला हे, पैसा लेने हे, लाबऽ ने लाबऽ ने तऽ हे चकैत सन शरीर भऽ कऽ 2-3 हजार रुपैआ कमा लै छी हे 2-3 हजार रुपैआ तऽ कहलकै आइ काल्हि 2-3 हजार के कोनो वैल्यू छै रौ ओहो देखे छ नसीबो होय है तोरा नसीब बेटा से होइ तऽ कतो छै। बढ़िया छी आ यदि हमरा पुतोहु के हाँ। भगवान लुरि देने छै तऽ ओ यदि नौकरी करबे करतै तऽ आओर बढ़िआँ बात ने मतलब- ओकरा देखा देखी सब अपन सिलाइ मशीन सीखतै पेंटिंग सीखतै तरह तरहके काज करनाइ सीखतै तऽ दू पैसा घरमे एतै। हाँ ताकि तऽ ठीक है, हे, सिलाई मशीन सीखल है ना, हाँ। तऽ घर में अंधक मशीन घरे में सीत। से हम की करबै से तू हाँ। अपना लेल सोच ना, हमरा लेल किया सोचै छै? हैं? तोरा लिए के सोचो, हम अपने लिए सोचे छी। हाँ, अपना तू लेल चढ़ा सोचै बढ़ा देलके छियै। हमरा कनिया के, तऽ हमर चढ़ा कनियो बढ़ा ढहनायल देलकै, घुरतै, ढहनायल दोसर घुरतै। काम खोजतै, बुझला कि नहि? दोसर है तऽ तू काज करही ना, मौगी के दही ने कमा कर। तऽ मौगी के तू दूध दै छ कमा के? हैं? तू दै छ हमरा घरवाली के? हाँ, कते दै छी रे? एहि पूरा गाम में ककरा घर में की होइ छै हमरा से चोरा ले नहि छै। हाँ, तोरे घर जकाँ हैं? जे नूनो तेल पर आफत है। नूनो तेल पर हरदम आफत। झगड़ा लड़ाई हो जा, ओहन हमर घर नहि है, बुझला? हाँ। आ ज्यादा खराब लगत तऽ पैसा हमर दऽ हाँ दे। तऽ किया कनिया कहै छौ? किया कनिया ते किया दिल? हमरा से पूछि के देने छली, हमरा से पूछि किया के देने पछले छौ छली। बेटा के? हैं? बेटा के किया पछले छौ? किया ने कहै छौ बेटा कमाइ ले? के पक्ष नहि लै छियै, पुतोहु के पक्ष लै छियै। बेटा लेलको या तऽ बेटा से मतलब कालर पुतोहु से पकड़ि के कमबा ले। के हमरा पैसा देबह? चाहे कतौ से दिअ, हम तोरा किया देबौ? हम अरे किया तोहर देबौ? बेटे देता? पूछी ना ओकरा से कतऽ से। पूछी ना ओकरा से, तू तऽ कह एक साल बाद देबे। एको साल में देतौ कि नहि देतौ अब कोनो बीच में कहीं गारंटी तू नहि टपक छौ। गेल तऽ फेर हमर पैसा टपकि लटकिए गेल हँ। जायत। हाँ। पाइ देने फिरै छथिन, अपना खाय ला मरै छथि। दिल से दिल बाप रे मुझसे बाप, की सब होते कहता है गंगा कुछ भैया। ऐसी बात। हाँ की समाचार? ठीक है, तू अपन कह। अपनो ठीक। कहाँ रहै छै? कहाँ गाँवे में रहै छै। अरे दिन पर दिन सुखायले जाइ छै, मेहनत ज्यादे करै छी की? नहि, नहि कहै छी। तऽ फेर अथी कहलियौ कि हमर बाबू छथुन ने। आँखि मुनि के कथी बजै छै? इधर आ ना। कथी सुना भेलै ना। तोरा बाबू के? मरि गेल तोरा बाबू रौदा के? लगैया। हमर बाबू के, हमर तोहर कनिया छौ ने बाबूजी, से हमर बाबू के कहलको नौकरी लगाबै ला, तऽ जाहिमे हमर बाबू काम करै हथुन ओहे ऑफिस में एगो नौकरी ताक देलखुन हँ, तऽ कहियो काल से ज्वाइनिंग कऽ लेथिन। अरे तोहर बाबू पागल तागल भऽ गेलौ की? आँय, जा जा, की भेलै? जब हम नहि कमाइ छी तऽ हमर बहू जेतै नौकरी करै लए? तोहर बुझाय तोरा बाप के खरगिटिया लिखल हो। हाँ, हमर माँ बाबू के कोनो अपना ओहिसँ जरूरत है? तोहर कनिया गेल छौ कहे आ कहल जे हमरा नौकरी लगा देत कक्का, कते गोर मोड़ देलको तब कते हमर मेहनत के कनिया जे जे कहतौ से से तोर बाप कहतौ रे? आँय, ओकर से छियै जे से कहतौ तकर बाद तैयार होतौ तोर बाप की हमर बहू कह देतै से करे लगतौ? बाद। जा जा, तऽ की भेलै? ओहिमे कोनो घबराय वाला बात? घबराय वाला किया नहि बात काम रे? करथिन आ रुपैआ उठेथिन, काम बात करथिन। खतम। ओ हम सब बुझै छी तोर बाप के लक्षण। मौगी सबके काम धरे ने घुरै हो, दलाली वाला काज करे। मर्दबा के किया ने काम धरबै हो? से बात खाली नहि मौगी छै। सबके काम धराबै हो। सुन ने, से बात नहि छै। जेहने बाप तेहने बेटा। जेहन काम तोहर कनिया खोजै छलो तेहने काम खाली छै। हाँ। तऽ हमर कक्का, हमर बाबू बहुत पैरवी कलको तब मिलले है ओकरा। हमरा नहि जरूरी है, हमर बहू जेतै नहि जेतै कमाइ ले, बुझली ने? आओ तऽ ओते मेहनत के बाद नौकरियो धरबलको ना तब। जै नहि नौकरी नहि करै के घर में बैठल तऽ खाना पीना बनेतै जगह तऽ डेन हाथ तोड़ि देबै मौगी के। हमरा चिन्हलकै है ने, काज करे ला जेतै हमरा रहते हुए? ई बात के कोनो जवाब है? न तू कमाबो न कनिया के कमा। नहि कमेबै, नहि कमाइ देबै। बुढ़वा जिंदा है ने, बुढ़वा कमा के हमरा सबके खिएतै। कते दिन बुढ़बा बाबू? जते दिन जब तक जिंदा रहतै तब तक। तऽ ओते मेहनत से नौकरियो आ खोजलक। बाप के समझा दही, अगर हमरा घर के मैटर में पड़लो तो पाती पाती दे दो तोरा हमर बाप के, जे बाबू कहि के दिही। सिंह नहीं फूटल दे तोरा हाँ। घर के मेटर में। हाँ, तऽ से कहि तोरे दिहे। कनिया 75 में दोगला। गेलै कक्का हमर धरा कनिया दो, तऽ ऐसे कक्का की धरा कहि दो। दिहे जे मंगला भैया एना एना कहै छलै, नहि तऽ कुछ से कुछ भऽ जेतौ तोरा बाप के जे ठीक सोचि छै, जा। छै बौआ हमर कतऽ गेलै? अभी तक नाश्तो नहि केलकै हन आ कतऽ चलि की गेलै? भेल ए भौजी, बड़ा भन भनाइत जा रहल छी। यौ, की होतै, देखियौ ने, बौआ चलि गेलै हन मंदिर पर, बुझलियै? आ नाश्ता बना कऽ रखने छियै जे स्कूल जेतै, आ ओकरा स्कूल जायके मोन। पूजा पाठ करे कि घूमे फिरे? पूजा पाठ कऽ कऽ तऽ एलै हन, फेर ओ फेकना के बेटा नहि है, हाँ, हाँ। ओ की कहै छै, बजबै लए एलै हन, ओकरा संगे चलि गेलै। तऽ ओकरा जरे केला ओ छौड़ा गत्ती है, खराब कऽ देत बेटा के। की बुझलियै कि कहै नहि? छी, आ गाँव घरमे की होइ छै से नहि पता है? की गाँव घर में? हमरा सब किछु पता रहे, बुझलियै? सब कुछ रहैया तऽ तऽ- कथी होइ छै कहू तऽ? कथी होतै अब? अब कोन नया खबर अहाँ कहबै, हम की जाने। माने हम टीवी चैनल छी, अहाँके नया खबर दै छी। हाँ, तऽ बतैयौ ने। सुनू पहिले, घंटी बुढ़वा जे छै हैं। ओ ओकर घर के तऽ ओकर हाँ, घर के तऽ ओकर लीला घर हमरा के। पता है। की लीला पता यऽ? कि इएह कहबै कि ओकर घंटी के जे पुतोह काम खोजने घुरे है। काम देखियौ, पुतोह खोजने फिरै छै, पुतोह के गलती नहि छै। अगर अहाँ नहि कमेबै हँ। तऽ एक दिन अहाँके कनिया भूखल रहत, दू दिन भूखल रहत, आ तेसर दिन कतऽ जेतै यौ? कए दिन पेट में जुन्ना लपटा के रहतै? नहि तऽ मर्द के ई- गलती छै कि औरत के गलती छै? काम नहि वएह खोजतै ई बात बेचारी। मंगला के न सोचे के चाही कि उ कमैते रहत, ओकर घरवाली तऽ काम नहि खोजते? नहि। ई काम जे खोजे है ओकर घरवाली, हाँ। ई बड़ा गलती कर रहल है, बुझलियै? केना गलती करै छै? अरे बा आँय? काल्हि होके हमरो घरवाली कहत हम काम खोजब, हम एगो करब। चीज सुनू, अहाँ घरवाली चलते ओ बेचारी मरि ने जेतै भूखे यौ? से कहू ने पहिले, बुढ़बा बुढ़े भेलै। बुढ़बा कमा के, बुढ़बा हमरा से दावा ठोके छलै हमर बेटा नहि कमायत। तू तोरा जकाँ निकम्मा थोड़ी है, देखियौ। आब सुनू, अपन हारल बहुक मारल केओ नहि बजै छै, तऽ बेटा हुनको पाप छै तऽ बुढ़बा की करतै? बुढ़बा हमरो मिलल छलखिन, तऽ बुझलियै? बड़ बुढ़वा जे पाट लै छलै तऽ हाँ। पैसा मंगलियै तऽ किया मुँह बादल के एना कऽ के? मंगला हमर 5000 रुपया लेने है, बुझलिए? 5,000 आ केना केना लेले हमरा की पता कि निकम्मा रहते, हरदम बैठते घर में, आ घर में बैठल रहा, कहलिए दऽ तऽ कह हम नहि कमायब, हम जहिया मन होतौ तहिया देबो। 1 साल के टाइम लेलकै, बताबू तऽ। तऽ एगो चीज बुझै छियै, कोढ़ि आदमी के लाज शरम नहि होइ छै, बुझलियै? तू तऽ कोढ़ि छै आ कनिया कोढ़ि नहि ने छै। ओ बेचारी बुझै छै जे 2 रुपैआ कमायब ने हमरा घर के उन्नत हैत, तऽ बाहर नहि जेतै कमाइ लए, बुझलियै? कहलकै हन घरे में सिलाई मशीन आनबै, ओकरा सब आदमी कपड़ा देबै आ ओ बेचारी सीते, जे ओकर पेट दिन गुजर ई बीततै, बात पेट में हमहूँ चलतै, सपोर्ट करब। बुझलियै? से तऽ घंटी काका के हमहूँ कहलिए कि सिलाई मशीन घरे में आनि दह, घर में करते काम। वएह ने समाज में एहन अन्याय हेतै। आब आनतै? ककरो छै, अनतै नहि, केकरो लगे आब अनतै? हमर पैसा देत ओहि के। बाप रे, असगर करैत करैत एक तऽ एते गर्मी पड़ै छै जे दिमाग खराब। चलि एलिही ड्यूटी के बात कऽ के आँय? की भेल अहाँके? जे भी नौकरी करे ले तऽ की भेल? बगला के बाप साथे कथी करे गेल छलियै आँय? काज- ससुर लगतो भैंसुर लगतो तकरा साथे तू नौकरी करे जेबही काज के आ काम तकरा करे। कंपनी में तू काज करबही? काज के बात करऽ गेल छलियै। काज के बात गे करै छली, माय, काज के गे बात करै माय, छली, काज के बात करे गेल छली आँय? सारा दुआरे अपना देह में से घुन लागल कोई ने छौ। ससुर कोई ने आ दोसर गवा घरुआ सब हो गेलो। अपना देह में घुन लागल छौ, नहि कमेबही तऽ की हम करतै नहीं लोक? कमेबे तऽ तू जेबी कमाय ले? तऽ कमाय तू जेबी कमाय ले गे? कमाय ले। हाँ? एतबे लाज छौ तऽ कमाइ ने। सबटा तोर हम जानै छियो, सबटा चरित्र तोरा जानि गेलियो हन। चरित्र जानै घर में तोरा नीक नहीं लगा, बाहर में जाइ छी तू खटे ला, बाहर में आ जेबही अपने नौकरी करे ला। खाए के बेर 4 बेर आता सारा दुआ, ई न पूछतो कि केना घर में नून अबै छै, केना तेल अबै छै, से किया, पूछतियै से कोनो किया तऽ ने। लोक खाय से मतलब रखै है, बुझली ने? अब कतऽ से आब, जतऽ से आबे चोरी कऽ के आब तऽ डकैती कऽ के आब। तोहे चोरी करै छै, तोहे डकैती करै छै। की भेलै, की भेलै? मारै छै ने हमरा, कहे हम जे काम ला कहलियै जब काम करबै तऽ हमरा कामो नहि करे देबै ला चाहै छै आ कहै छै कि न कमाबो न कमाए देबो तोरा। जकरा बुद्धिए घर नष्ट भऽ गेल छै। है, बुद्धि कथी देखै छ, दांत तोड़ि देबा सीधे, दांते तोड़ि देबा हम। जन्मा के ई मौगी तऽ भऽ के की जतऽ कऽ देलकै? ओ बगला के बाप साथे गेल छलै बात करे ला कंपनी में काज करऽ। की करतै? आँय? की करतै? की करतै? पेट में जे अन्न जेतै ताहिके व्यवस्था तऽ करतै ने। तो भऽ गेलै मौगी आ ई भऽ गेलै मरद। हँ, एहिसँ बढ़िआँ छौ की बुझा, साड़ी साया लऽ ले पहिर कऽ आ तू घरमे बैस, आ ई फुल पैंट शर्ट पहिनतै आ जेतै नौकरी करै लए। रे लाज नहि होइ छौ कि हमरा कथी के लाज होतै? आँय? नहि होइ छै तू लाज। ही एकरा चबासी देने छह, तू ही एकरा चढ़ेन छह। हाँ, हमरे भऽ गेलौ चबासी ना? बौए, देने हम आरा तू अथी हमरे करै छह देने तू। छी, हमही ने भऽ बेटा गेलै छी। ना? करै छह। हमही एकर बेटा यानी छी। आब तू हाथ उठेनाइ शुरू कऽ देलही ना? तब की? तऽ तू रहबे ने असगर घरमे? देखऽ कनिया, हम तू बाहर जाकऽ नौकरी कर एहिके पक्षमे हम नहि छलहुँ, बुझलह? हम चाहै छलहुँ जे घरमे रहि कऽ मशीन कीन देबऽ, एहिठाम अपन कमा। लेकिन जखन हम एहि टेलरवला लग गेलियै तऽ हमरा तोहर सर्टिफिकेट सब जे देखऽ देलियै, सर्टिफिकेट सब, तऽ कहलकै कि काका एकटा बात कहू? हँ। बाजारमे एकटा खुजलैए बड़का सिलाइ सेंटर। हँ, तऽ ओहिमे जे हइ से जनानी सबके राखि रहल छै जकरा लग बढ़िआँ जानकारी छै। तऽ कहलकै जे 12,000 रुपैआ देतौ, हूँ, रहै लए ओहिठाम। हँ, हिनकर मन की ड्यूटी नहि करियै, सिलाइए वाला काज करियै। ओहिठाम ठीक डेरा छै, वएह देतऽ। कर। आ हमरो कहलकैए जे अहूँ नौकरी करै लए चाहब, काज हँ, बटन वाला कऽ तऽ सकै। हँ, तऽ काज बटन वाला अहूँ काम, तऽ दुनू आदमी ओहिठाम चलऽ, ओहिठाम डेरा लेब आ एकरा छोड़ि दहक एहिठाम, बुझलह ने? ठीके छै, हिनका एहिठाम सबके कम मन से छै कि बाहर ड्यूटी नहि करी, ओतै जाके हँ, करी सिलाई वाला तऽ काज। हमरा नजरमे रहबह ने? हाँ, सबसे नीक है दुनू बियाहे कऽ लीह। लाज दुनू नहि होइ छौ रे नौकरी केला साला करबा। बुआ, से टुटकी रोज वाला। बियाह रख लीह। हाँ? आइ काल्हि के जमाने उल्टा है, जखन कऽ नहि लीह। नहि, जखन तोहर बुद्धिए भर नष्ट भऽ गेल छौ। हाँ, हम पागल भऽ हाँ, गेलियै, तऽ हम हाँ, पागल। बाप सुन जाके ना, ससुर जे पागल। साला एकरा बनि किया जाइ छै। एकरा मना किया करै छै? के छौ तोहर? हाँ, कोई नहीं। आँय? तोहर बहू हमर मैं। हाँ, तऽ हमर बहू छै हाँ, ना? हाँ, लऽ हाँ, तऽ ठीक छै। ठीक है, जा। ठीक छै, जा, जा। घर छोड़ दे, जा। लऽ के चल। जा, दुनू चल। उधरे बियाह चलो। कऽ लिअ, दुनू से कऽ लिअ। जो। अखनो लाज होइ जो, छौ घर से सारा बाहर, जो। दुआ जो। रे, अखनो नहीं पछतावा होइ छौ? नहीं, जो। हम कनाडा की पर करबै? मुक्का मारब, बुझै कि हमर बहुए नहीं, जो। किछु दिन जे पेट जड़तै ने तऽ अपने जे छै एतै आ सबके कहतै कि चल बाबू घर अब हम कमायब। ठीक छै, चलो। चल, रह घरमे। जा ना, रह बियाह ना, बियाह कऽ लिअ। रह।